आइ हमर सपना पूरा भ जेतै, आइ हमर सपना पूरा भ जेतै। तू बहुत सपना सजेले छली कि बच्चा के दुनिया में लेबी, लेकिन नहीं, ई बच्चा के धरती पर आवे से पहला ही हम एकरा खा जेबो, खा जेबो। आप तोरा ई धरती पर नहीं आवे देबो, नहीं आवे देबो। ऐसे पहले तो हम चिबा के खा जेबो। आइ हमर सपना पूरा भ जेतै। जे सपना हम परसों से देख रहल छलियै, आइ हम हक्कल डान बन गेलियै, हक्कल डान, अपने ही पुतहु के कोख सुरैक के। ओहिसे पहिले उठे हमरा जाय पड़तै, हमरा जाय पड़तै, नहीं तो देख लेतै। गेल छलियै चौरी में खेती के आरी कोना बनाबे के छलै का। हाँ, आ ट्रैक्टर वाला के ओना कहलियै कि आओ हमरा खेती कनी जे कादो कऽ दियौ, से कौलका नाव कहलकै हन, कौलका नाव। की करू की ने से नहि जाय। हाँ भौजी, आइए सुनलियै कनिया के पेट में धिया पुता है ये। हाँ भौजी, की कहै छी का, बियाह के तऽ देखै छियै कते दिन भऽ गेलै हमरा, तऽ जानबे करै छियै, लेकिन हमरा कनिया के धिया पुता नहि होइ छलै। लेकिन ओझा बैसे देखेलियै हन तऽ 2-3 महीना के धिया पुता है ओकरा। भगवान भगवती करे कि बढ़िया निकसन के होय। ये बौआ, हम अहाँके कहली नहीं जे मन नहीं अहाँ छोट करू बौआ, एक न एक दिन होबे करतै धिया पुता। तऽ अहाँ कहै छलियै हे भौजी एते दिन बियाह के बगैर नहीं भेल, देखलियै भगवान के कृपा से। तऽ हम निराश भऽ गेल रही जे आब जे हमरा कन्या के धिया पुता नहीं होत, लेकिन भगवान के घर में कहे देर है लेकिन अंधेर नहीं, सेहा बात भेलै। अच्छा हम नहीं बौआ, आ होइत निकसन के तऽ छठियार हमरा सबके बोला के ले चलबै। बुझियौ, हाँ। किया नहि अहाँके बजा के लऽ जेबै, बुझियौ गाँव के लोक छियै का, तऽ किया नहि बजा के लऽ जेबै का। गेल छलियै खेती, वएह कादो कराबै लए, कादो धान रोपाइ अहाँके, ट्रैक्टर वाला एबे नहि केलै तऽ कादो भेबे नहि केलै। कौलका नाव कहलकै। हमरो 10 कट्ठा धान रोपलियै हन। वएह खेती पथार के सब समय छै ना, सीजन है अभी धान के, अभी नहीं खेती होते त कखन खेत नहीं करबै त फिर चावल खरीदते खरीदते आदमी के त पता न पड़े, एते महंगाई। चलै छी भौजी, ठीक है जाओ, भूख लागल है, खाना पीना खायल जाइ छी। के दाई के देखी भगवान भगवती के कृपा से ढोरबा के कन्या के दिया पुता है का, भगवान करे निके सुखे हो जाए। ओम खोम जोम, ओम खोम जोम, ओम खोम जोम, स्वाहा। हम हक्कल डान बन जेबै, हक्कल डान, अपन पुतहु के कोख सुरैक के, अपन पुतहु के कोख सुरैक के। देख दिया तो पेट के दुखाया, गधिया गए। हे भगवान, अति ज्यादा हमारे पेट क्या दुखाया, कहीं हमारे बच्चा के तो कुछ नहीं होता है। मैं गई। हम खाम जो, हम खाम जो। बतिया में लागि गेलियै आ हमरा कते लेट भऽ गेलै का। जाइ छी खाना पीना खेला, भूख लागि गेल। हे भगवान की करू? यो अरे की भेल? पेट में बहुत दर्द भऽ रहल है, केना ने केना अजीब तरह के दर्द भऽ रहल है। दर्द हो जा पेट में? बहुत ज्यादा लगे जान चल जात। बुझियौ अचानक की भऽ गेल अहाँके? की भऽ गेल? हमरा नहि पता, हम सुतल छलियै। हे भगवान बुझियौ बुझियौ कुछ करू ना। चलब डॉक्टर लग। हमरा जाय के हालत नहीं है, हम की करू? हे भगवान अब की करू की नहीं से नहीं। तते देखा सुना के धिया पुता भेल छै, हमरा लगा छै ना कि कोई खींच रहल है बच्चा। बच्चा खींच रहल कोई से? केना ने केना दर्द भऽ रहल या। यो की करू? रुकू रुकू, हम आबै अबै छी ओझा से, ओझा के बजा कऽ, ओझा के बजा कऽ अबै छी का। मर जाओ, हमरा उधर नहीं होत कुछ, मर जाओ। अरे यहाँ उठो उठो, चौकी पर चौकी पर। बहुत पेट दुखाय हमरा, बहुत पेट दुखाय, डर भऽ रहल या हमरा। ए तऽ वएह तऽ हमहूँ नहि बुझै छियै जे की भऽ गेल आखिर अहाँके, की भऽ गेल? जकरा बजा जल्दी बजा के लाओ, जल्दी बजा के लाओ। अबै छी ओझा के बजेने हम। आराम करू आराम करू। भगवान की भऽ गेलै हमरा कनिया से? अबै छी अबै छी अबै छी। बुझियौ ए भगवान अचानक कते ज्यादा दर्द किया भऽ रहल या हमरा? आब हमर मंत्र सिद्ध भऽ जेतै, सिद्ध भऽ जेतै। अब हमरा कोई नहीं रोक सकले है, कोई नहीं शक्तिशाली होय से कोई नहीं। आबू बाबा, हमर कनिया के पेट में जे दर्द जोर से उठल है का, नहीं जान की भऽ गेलै से नहीं जान। हे बौआ जानिला कनिया के सामने वाला। जय गुरुदेव, जय कमरू कमखे वाली काली, तेरे बचन न जाए खाली। बाबा बाबा हमरा पेट में बहुत दर्द हो रहा है। बैसू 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 बैसू। बुझियौ केकरा हम धार बिगाड़ खेलियै आ हमरा कनिया के दुख पहुँचेलक हन। जय बाबा के नीक से देखियौ। कतौ घुमैयो लए गेल छै गाछी वृक्ष? नहीं बाबा हम कतौ नहीं गेल छल, हम तऽ घर में सुतल छलियै। कोई आलो छलै अंगना में? कोई हम नहीं देखलियै केकरो। घर छोड़ कतौ नहीं जाइ है, कतौ नहीं जाइ घर छोड़ कऽ। हे बाबा, हे बाबू, हे बालक, हे बाबू, बाप की छै धर्म की जय। सत सत गोरैया महाराज के आसन डोल रहल छौ। जय हो गोरैया महाराज, जय हो गोरैया महाराज। हे बौआ, हे बालक, हे एकर त कोइक सुरेक रहल छौ, एकर कोइक सुरेक रहल छौ। हां बाबा ई की डनिया ही एकर कोइक सुरेक रहल छौ। अरे कोन डनिया है? एकर की बिगाड़ने छियै जे हमर कोइक सुर गया? हे दोसर के कर तू के बिगाड़बिही? तोरा घरे के लोग छौ, घरे के लोग छौ, घरे के लोग छौ, उहे तोहर कोइक सुरेकेला। ई कोन बात रहल छी का? हां बाबा कते दिन से हमरा बौ के धिया पुता नहीं होय छलै का, तो ओ जे बैसे देखलियै आ तब बेचारी के जे 3 महीना के धिया पुता। हे बौआ, हे बालक, उ तोहर घर के लोग नहीं चाहे हो कि तोरा कन्या के धिया पुता हो। लेकिन उ नहीं चाहे रहल कि तोरा कन्या के धिया पुता हो, तोरा निपुत्र होइला चाहे, चाहे तो निपुत्र हो बाबा। जाए। ई की बजै छी अहाँ? हां की बजै छी? हमरा घर में क्या दुश्मन होतै? हम क्या होतै हमर दुश्मन? जेहन बात बजतै यो आब के होतै, आब के होतौ, आब के तो कहबो तो जमीन खिसक जतो प्यार तर में से, जमीन खिसक जतो। बाबा आखिर के भऽ सकै है? अहाँ कह के मतलब की छै? हम नहीं बुझै छी बात के। हे एते बात कहलियो नहीं बुझल छै। हे मूर्ख मूर्ख, घर में तोरा सब कुछ हो, घर में डाइन हो, घर में जोगिन हो, घर में सब कुछ हो, तू नहीं बुझै छ कते तू बाल बोध छ। हमरा घर में डाइन जोगिन, हमरा घर में डाइन जोगिन कहां से एते काय कोई? हे अत ढोरिया के मंत्र हम सब जानबे नहीं करै छी, अहाँ कहै छी डाइन जोगिन। हमरा घर में नहीं कोई डाइन जोगिन। हे बाबू, हे तोहर में ये डाइन छो। हमर में डाइन छै? हां बाबा। बाबा ई केहन बात करै छी? हां हे तोहर में हकन डाइन छौ। पूरा मंत्र नहीं सिखलो हन, आधा मंत्र सिखलो हन। अई तोहर कोख के बच्चा के सुरक के मंत्र के सिद्ध करतो, मंत्र के सिद्ध करतो तब जाके पूरा तकिया डाइन भऽ जेतो। हमर बच्चा के बचा लिया। अगर हमर सास से किया न रहे, अगर हम ओकर की बिगाड़ने छियै? अरे भला अपने पोता के जानू केना लऽ सकै हां? उहे तो बात है बाबा। डाइनो होय है तो एक गछ एक घर छोड़ के बान मारे है, लेकिन तोहर में तोरा घरे में बान मार रहल हो, घरे में बान मार रहल हो। लेकिन हमरा संतान के दुश्मन केना भ सकै बाबा, केना दुश्मन भ सकै है? हे तू देखेला चाहै छी, तू देखेला चाहै छी? हां हां बाबा सब हम देखा अगर देख लेबै त हम विश्वास भइते हमरा, एकदम देखा देबौ। लेकिन हमरा अखनी विश्वास नहीं भ रहल है। सही बात, हमर सास भलाई न केला कर सकै है। तू यहां देखेला चाहै छी? जता देवी देवता पूजे हो तता देखेला चाहै छी। बात नहीं, जता पूजा है तता हमरा देखा दिया, जता पूजे है तते देखा दियो। हां ठीक छौ, ठीक छौ त चल अखनी हम तोरा देखबै छौ। या या अखनी हम देखबै छियौ। चलो चलो बाबा। हाय डलवा डाला उठा, डाला उठा, डाला उठा बाबा। या चल चलो चल देखबै छी। तो तक जेबै त बात नहीं पकड़ पे। बुझियौ केहन हमर my भ गेलै घोचिया निराशी। आय ओम खाम जम, ओम खाम जम, ओम खाम जम स्वाहा। के हा, के हा जे हमरा पूजा में बाधा डाल रहल है? के बोल जल्दी। दोस्त के तो हम छियौ, हम छियौ, हमरे नाम है मंगला ओझा। आ केहन केहन डाइन के क देलियै सोझा। देख देख तो अपना मां के, अपना मां के देख। गे जनिया गे केहन भ गेल हरा शंखनी। तू आय तू हमरा पूजा में भंग डाल ले। बाप रे बाप, तोरा हम छोड़बौ नै मंगला। हे गुरु गुरु होय है, चेला चेला। आय त बुझै छै ने my एहन तो के डाइन होतै का। अरे हिनकर हम की बिगाड़ल छली कि हमरे बच्चा के की बिगाड़ली? अरे बिगाड़ली तू, बहुत कुछ हमरा बिगाड़ली। हमर कोई समय वाला संतान हिनकर पोता की बिगाड़ल होता, की बिगाड़ल कहगे? पोता पोता हमर कोई पोता नहीं है। हम तो बहुत बड़का शक्तिशाली बनेला चाहे छली कि दुनिया इस धरती पर राज करू, राज। ए दुनिया ही डायनोपन के जे मंत्र सीखे है ना, आदमी के भलाई के लेल, बुराई के लेल नहीं। लेकिन तू जे है ई मंत्र के दुरुपयोग केलही, सदुपयोग नहीं केलही, दुरुपयोग केलही। तू बुराई के लेल तू मंत्र के उपयोग केलही। बाबा तें द्वार तोरा हम हमर बच्चा के जान बचा ली एकदम। तोहर बच्चा बात से छोरो है तो अपन घर बकैस का चलै है। आ से देखियो एकरा, बाप रे बाप, मैं नहीं गे। डाइन के कोनो मोह माया नहीं रहे है, ने से पर माया रहे, ने बेटा पर माया रहे, ने पोता पर माया रहे है। ओम क्लीम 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 क्लीम। तोहर अब एकटा मंत्र नहीं चलतो दुनिया ही, एकटा मंत्र तोहर काज नहीं करतो, एकटा मंत्र तोहर काज नहीं। हां बाबा एकटा मंत्र सब बात छीन लिया ताकि हमरा रहते हुए एकर बच्चा के तू बाल भी माका नहीं कर सकै छी। मंगला हमरा से नहीं तू उलझ, नहीं उलझ हमरा से, बहुत बुरा होता। जय मां काली, जय कमल कमल वाली, तेरा बच्चा नहीं भेला, नहीं भेला ला शरम कनको वाली, तेरा बच्चा न जाए खाली, जय कमल कमल वाली। घर के सफारी के खाए चाल के हरा शंखनी भ गेली, हरा शंखनी। आय ये दादी जे करम के तेर फल मिल गेलै बाबा। अब पगला ठीक भ गेलै। हे बच्चा तोहर पेट में के बच्चा अब सुरक्षित रहतो, सुरक्षित भ गेलो। ई हमर सास के की भ गेलै? एकरा गुण घीच लेलियो, गुण घीच लेलियो, ई पागल भ गेलो पागल। आब गुण घीच के मरतो, गुण के फल मिल गेलै। अब नहीं तो पागल भ के बौए ते गुण खेतै मुंह खेतै। देख मंत्र तोरा सीखेल छलियो, मंत्र तोरा देन छलियो कि आदमी के भलाई करे के लेल, लेकिन तू बुराई केलही त बुरा के नतीजा देखलही, बुरा के फल बुरा ही होय है। ई दुनिया में हमेशा सत्य के ही विजय होय है आ झूठ के हमेशा अंत होय है। चल सेवक बाबा दो दियो। अच्छा ले ले जय कमरू कमख्या वाली, तेरा बच्चा न जाए खाली, जय कमरू कमख्या वाली, कलकत्ते वाली काली। बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद बाबा। अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर? अहाँ सब की देखै छियै? देखलियै कते बड़का खेला भेलै? हायो गांव घर में जे डाइन जोगिन सब होइ छै ने, त अपनो घर लोक बक्सै है, लेकिन कोनो कोनो तेहन डाइन जोगिन होइ है ने से के ने बेटा के ने पोता के केकरो पर दया माया नहीं मानै छै। बुझलिए एक नंबर के ओ हक्कन डाइन होइ छै। तऽ ई जे काम केलकै से काम नहि करब। आ दोसर बात इहो कहै लए जाइ छी कि अहाँ सब अंधविश्वास के फेरो में नहीं रहब। कोई भी चीज होय तऽ साइंस कते आगे बढ़ि गेल है, टेक्नोलॉजी कते आगे बढ़ि गेल हन, तऽ कोई भी चीज होय, कोई भी बीमारी होय, कोई भी रोग होय तऽ डॉक्टर से जरूर सलाह ली, डॉक्टर से सलाह लऽ के ही कोई भी काम करी।